प्रणाम, नमस्कार। हम छी सुजीत कुमार झा। हमर कविताक शीर्षक अछि बड़का भऽ गेल छी। तऽ सुनी, जखन भीड़सँ बेसी अपन एकान्त प्रिय लागय तऽ बुझी बड़का भऽ गेल छी। जखन प्रसन्नताक क्षणमे सेहो आँखिमे नोर छलकि आबय तऽ बुझी बड़का भऽ गेल छी। जखन हृदय पीड़ासँ भरल हो मुदा अधर पर बिहुँसि रहि जाइ तऽ बुझी बड़का भऽ गेल छी। जखन अपन दुख बिसरि दोसराक पीड़ा सुनि सकी तऽ बुझी बड़का भऽ गेल छी। जखन कोनो कनैत चेहरामे फेरसँ हँसी जगा सकी तऽ बुझी बड़का भऽ गेल छी। जखन अपना लेल नहि दोसराक सुखमे सुख भेटय तऽ बुझी बड़का भऽ गेल छी। किया तऽ बड़का होयब मात्र उमेर बढ़ब नहि अपितु संवेदनाक विस्तार होयब अछि।